नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी निःशुल्क विद्युत मीटर वितरण कयल गेल मुख्य प्रसंग। नेपाल विद्युत प्राधिकरण तराई मधेश क्षेत्र में पाछा पड़ल तथा आर्थिक रूप में विपन्न घर परिवार के निःशुल्क विद्युत मीटर वितरण केलक अछि। प्राधिकरण मध्य प्रदेश में रहल महोत्तरी के गौशाला आ धनुषा के धनुषाधाम वितरण केंद्र अंतर्गत के क्षेत्र में बसोबास केनिहार विपन्न वर्ग के घर परिवार के निःशुल्क विद्युत मीटर वितरण कयल गेल अछि। प्राधिकरण देशभरि रहल अपन वितरण केंद्र मार्फत विपन्न वर्ग के निःशुल्क मीटर उपलब्ध कराइब रहल विद्युत जडान करैत समेत आयल अछि। विपन्न वर्ग प्राधिकरण के मापदंड अनुसार के 5 सँ लऽ कऽ 30 एमपीए क्षमता के बॉक्स सहित के single phase energy meter MCB box निःशुल्क पेने छनि। प्राधिकरण मीटर जडान के लेल सेवा शुल्क नहि लऽ रहल अछि तऽ प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङ महोत्तरी के गौशाला आ धनुषा के धनुषाधाम वितरण केंद्र अंतर्गत के पालिका सबमे बसोबास केनिहार विपन्न वर्ग के घर परिवार के निःशुल्क मीटर वितरण केलथि। प्राधिकरण के अनुसार गौशाला आ धनुषाधाम वितरण केंद्र अंतर्गत क्रमशः 68 आ 162 विपन्न घर परिवार के निःशुल्क मीटर वितरण कयल गेल अछि। कार्यकारी निर्देशक घिसिङ विद्युते नहि रहल ठाम सबके खोजी कऽ कऽ अखन एहि ठाम मे बसोबास केनिहार सब नागरिक के विद्युत देबऽ विद्युतीकरण के अंतिम माइल के यात्रा चलि रहल जिक्र सेहो केने छलथि। विद्युत पहुँचल ठाम के लोड सेटिंग अंत्य के चरण पार कऽ कऽ अखन 24 घंटा लोड सेटिंग रहल ठाम मे विद्युत पहुँचाबऽ चरण के अंत दिस रहल संगे अखन करीब 96% विद्युतीकरण भऽ चुकल हिनकर कहब रहल छल। पर्सा के वीरगंज महानगरपालिका में नाला साफ कयल गेल समय गोली बरामद भेल अछि। वीरगंज 10 में रहल मुख्य नाला सफा करऽ क्रम में रवि दिन भिनसर 9:30 बजे शंकास्पद प्लास्टिक के झोरा भेटल छल। सरसफाई कर्मचारी तत्काले जिला प्रहरी कार्यालय पर्सा में खबर केने छल। प्रहरी नायब उपरीक्षक निर्मल बुढाथोकी के अनुसार खबर प्राप्त भेल संगे प्रहरी चौकी आदर्श नगर से प्रहरी टोली परिचालन समेत कयल गेल छल। पर्सा के प्रहरी प्रवक्ता समेत रहल डीएसपी बुढाथोकी स्थानीय जनप्रतिनिधि के रोहबर में ई प्लास्टिक के झोरा खोल कर देखल गेल समय विभिन्न प्रकार के हाथ हथियार में प्रयोग होइत आयल 102 राउंड गोली भेटल जिक्र केलनि। हॉर्नेट के गोली 17 राउंड, एसएलआर के 4 राउंड आ 9 एमएम के 32 राउंड तहिना 38 बोर के 24 राउंड आ 45 एमएम के 4 राउंड तहिना फेडरल के 8 राउंड आ विंचेस्टर के 5 राउंड तहिना 7 एमएम के 1 राउंड आ डिग्रोक खोला 4 राउंड गोली बरामद कयल गेल अछि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान आगा बढ़ायल गेल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में गोली चलल अछि। विमानस्थल में लागू औषध नियंत्रण लेबऽ समय प्रहरी गोली चलौने छल। प्रहरी के नियंत्रण ब्यूरो टोली लागू औषध ओसार पसार में संलग्न रहल आशंका में विकास भगत के नियंत्रण में लेबऽ समय गोली चलल छल। भगत प्रहरी के गोली लागि कऽ घायल भेल छनि तऽ हिनका इलाज के लेल काठमांडू मेडिकल कॉलेज पठाओल गेल लागू औषध नियंत्रण ब्यूरो के प्रमुख गोविंद थपलिया जानकारी देलनि। प्रहरी भगत सँ 100 ग्राम लागू औषध बरामद केने छल। ब्यूरो सँ प्रहरी निरीक्षक सहित के टोली बड़का मात्रा में लागू औषध ओसार पसार केने आशंका में भगत के पछाड़ने छल तऽ भगत एकटा घर भीतर प्रवेश केने बाद प्रहरी समेत घर में पैसल छल। थपलिया के अनुसार ब्यूरो टोली एहि के बाद भगत के नियंत्रण में लेबऽ खोजलनि मुदा प्रहरीये ऊपर ओ हमला केलनि। प्रहरी एहि के बाद गोली चलेने जानकारी देलक अछि। कंचनपुर के सीमावर्ती भारतीय बाजार बनवासा नजदीक रहल खटिया स्थित चरकपुर में भेल सड़क दुर्घटना में 4 गोटे नेपाली के मृत्यु भेल अछि। शनि दिन उल्टा खाम में पूजा पाठ कऽ कऽ भारत के उत्तराखंड खटियाम स्थित मुरेली दिस आबि रहल क्रम में विपरीत दिशा से आयल कार टक्कर देने में एके परिवार के 4 गोटे के मृत्यु भेल भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। एके परिवार के 4 गोटे बनवासा होइत 2टा स्कूटी में हटिया दिस जा रहल समय ई दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में कंचनपुर के भीमदत्ता नगरपालिका 2 उलखाटाम घर रहल नेम बहादुर चंद, हिनकर पत्नी सरस्वती आ पतौ नर्मदा आ भावो कल्पना चंद के एहिमे पड़ि कऽ मृत्यु भेल अछि। चकरपुर में हिनका सबके टक्कर देल गेल छल तऽ दुर्घटना में गंभीर घायल रहल हिनका सबके अस्पताल गेल संगे चिकित्सक मृत घोषणा केने छल। मृतक के लाश पोस्टमार्टम के लेल अस्पताल में राखल गेल अछि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ पूर्व प्रधानमन्त्री बाबूराम भट्टराई विरुद्धके रिट सर्वोच्च अदालतमे दर्ता भेल अछि। दाहालके प्रधानमन्त्रीसँ निलम्बन करऽ समेत मांग कयल गेल रिट सर्वोच्चके आदेश बाद रवि दिन दर्ता कयल गेल अछि। नेकपा माओवादीके अध्यक्ष रहल दाहाल आ नेपाल समाजवादीके अध्यक्ष भट्टराईके कार्यवाही करऽ मांग रखैत कयल गेल रिट दर्ता सर्वोच्च शुक्रदिन आदेश देने छल। माओवादी अध्यक्ष दाहाल आ समाजवादीक अध्यक्ष भट्टराई विरुद्ध पूर्व लड़ाकू सब लेलिन विष्ट, कृष्ण प्रसाद डंगाल, परमेश्वर खड्का, शोभा राय माझी, तुलसी नेपाल, सागर कुमार चौहान, अहिना मदन राय, राजन तमाङ आ खेम बहादुर राय रिट दर्ता करौने छनि। ई सब गोटे अपन जेहन अबोध धियापुता सबके तत्कालीन माओवादी बाल सेना के रूप में प्रयोग कऽ कऽ जबरदस्ती अयोग्य लड़ाकू कहि कऽ शिविरसँ निकालि कऽ युद्ध अपराध करेने कहैत दाहाल आ भट्टराई के विपक्षी बना कऽ सर्वोच्च में रिट दर्ता करौने छनि। रिट में दाहाल आ भट्टराई के युद्ध अपराध में कार्यवाही करऽ अभियोजन प्रक्रिया आगाँ बढ़ाबऽ पर मांग समेत कयल गेल अछि। अहिना रिट में प्रधानमंत्रीसँ निलंबन करऽ समेत मांग कयल गेल अछि। अपना सबके अयोग्य लड़ाकू कहि कऽ अपमान नहि करऽ सेहो आदेश देबऽ पड़त रिट निवेदक सबके मांग रहल अछि। नेकपा एमालेक अध्यक्ष केपी शर्मा ओली कला संस्कृति के रक्षा आ सम्मान कर सकल तऽ भावी पुस्ता उचित शिक्षा लेबऽ सकै अछि जिक्र केने छथि। रविदिन काठमांडू के बबर महल स्थित आर्ट काउंसिल में चित्रकला प्रदर्शनी के अवलोकन करैत अग्रज पुस्ता निरंतरता देने कारण अखन के पुस्ता कला संस्कृति के संबंध में जानकारी पाबऽ नहि सकल कहैत भावी पुस्ता के सेहो उचित शिक्षा देबऽ के निरंतरता देबऽ पड़त जिक्र केलनि। ओ जीवंत गतिशील मानव समाज के लेल चित्रकला प्रदर्शनी इतिहास बुझब प्रोत्साहन करऽ जिक्र सेहो केलनि। सभ्यता संस्कृतिको ती कुरा जान्न जरुरी छ। जान्नका लागि त त्यसलाई निरन्तरता दिनु पर्यो। निरन्तरता दिएन भने, त्यसको संरक्षण भएन भने, त्यसलाई फेरि बचाएर अगाडि बढाएन भने त्यो थाहा पाइँदैन। आज हामीले मिथिला संस्कृति कस्तो भनेर मिथिला संस्कृतिसँग सम्बन्धित व्यक्तिहरूले मिथिला चित्र, मिथिला अरू संस्कृतिका विविध पक्षहरू उहाँहरूले अभ्यासलाई निरन्तरता दिएर यहाँ ल्याएको। अहिना एमाले में उमेर हद के विषय में पूछल गेल प्रश्न में ओ किछु प्रतिक्रिया नहीं देने छथि। नेकपा एमाले उपाध्यक्ष विष्णु पौडेल आगामी वर्ष के बजट समर्थन कर योग्य नहीं रहल जिक्र केने छथि। रविदिन प्रतिनिधि सभा बैसार में बजट ऊपर के छलफल के क्रम में पौडेल देश के अर्थतंत्र में देखल गेल चुनौती सामना कर बजट कोनो पहल नहीं केने कहैत बजट समर्थन कर योग्य नहीं रहल जिक्र केलनि। ओ देश के अर्थतंत्र के समस्या के चिन्ह नहीं सकल आ ई समाधान के लेल सेहो कोनो दृष्टिकोण देब नहीं सकल जिक्र केलनि। पूर्ण गृहस्थ उत्पादन में वृद्धि कर आम जनता के उपभोक्ता के क्रय शक्ति बढ़ाव, मूल्य वृद्धि नियंत्रण कर लगायत के काज में बजट के ध्यान जाय नहीं सकल हिनकर कहब रहल छल। ओ नेपाल अपने लगानी केने कहल गेल जलविद्युतीय आयोजना सब विदेशी के हस्तांतरण करबाक काज सरकार केने आरोप समेत लगौलनि। कर बढ़ाव वा कर लगाव उद्देश्य मात्र राजस्व परिचालन होब नहीं सक कहैत उत्पादन वृद्धि नहीं भेल धरि कर के लक्ष्य विस्तार आ हासिल कर संभव नहीं रहल तर्क समेत केलनि। आर्थिक दायित्व खासे नहीं रहल संस्था सब खारिज कर निर्णय भेलो पर खर्च घटाब, भत्ता खारिज कर काज कर नहीं सकल हिनकर कहब छल। गर्न सक्दैन सभामुख महोदय। सभामुख महोदय, विगतमा नेपाल आफैले आफ्नो लगानीमा निर्माण गर्ने भनेर अगाडि बढाएको सस्तो लागत अरुणभन्दा लोअर अरुणबाट मात्र 21% विद्युत पाउने गरी विदेशी कम्पनीलाई हस्तान्तरण गरिएको छ। अर्थात् अप्पर अर्डरभन्दा यो डाउन स्ट्रिममा यो आयोजना छ। पौडेल विद्युतीय सवारी साधन के कर के दर हेरफेर कर प्रस्ताव के औचित्य पुष्टि कर पर धारणा समेत रखलनि। सरकार के नीति तथा कार्यक्रम संग बजट के कोनो अंतर संबंध नहीं देखल गेल हिनकर कहब रहल छल। आगामी आर्थिक वर्ष के बजट से अपन सबके मांग संबोधन नहीं भेल कहैत सामुदायिक विद्यालय के शिक्षक लगायत कर्मचारी सब काठमांडू में विरोध प्रदर्शन केने छनि। रवि दिन काठमांडू के माइती घर से नया बानेश्वर धेर थारी बचा कर इस सब गोटे विरोध प्रदर्शन केलनि। बजट मार्फत शिक्षा क्षेत्र के समस्या समाधान कर विद्यालय कर्मचारी के तलब मान कायम कर पर अपन सबके मांग में बजट कोनो संबोधन नहीं केला सब प्रदर्शन कर पड़ल हिनकर सबके कहब रहल अछि। प्रदर्शन में सहभागी सब संघीय शिक्षा ऐन तत्काल जारी कर, मानवाधिकार रक्षा कर, निःशुल्क शिक्षा लागू कर, सहमति समझौता कार्यान्वयन कर लगायत के प्लेगार्ड प्रदर्शन केने छलनि। नेपाल विद्यालय कर्मचारी परिषद के अध्यक्ष गंगाराम तिवारी विद्यालय में काज कयने कर्मचारी सबके खाय के लेल समेत समस्या भेल अवस्था में सरकार अपन सबके कोनो मांग संबोधन नहीं कर रहल उपराग सुनौलथि। अब नेपाल सरकारमा सुन्न पर्ने, अब हामी कुन सरकारमा जाने सुनाउन? यी यावत कुराबाट हामी चाहिँ पीडित छौँ। अब सरकारले त खाली थालमा खाना राखिदिने वातावरण गराओस् र हामीलाई आन्दोलनबाट घर जाने वातावरण गराओस्। समग्र शैक्षिक सुधारका विषयहरू सँगसँगै विद्यालयको गुणस्तरीय शिक्षासँग हाम्रो प्रत्यक्ष सम्बन्ध रहेको हुँदा सरकारले यो वातावरणबाट मुक्त गराओस् भन्ने हाम्रो अपेक्षा छ। अपन सबके मांग के विषय में सरकार संग औपचारिक रूप में कोनो बातचीत नहीं भेल आ अनौपचारिक बातचीत में समेत अपना सबके घर जाए वातावरण बनाबो सुझाव देने तिवारी जिक्र केलथि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के सांसद ज्ञानेन्द्र शाही युद्ध अपराध जहन जघन्य अपराध में मुद्दा दर्ता भेल कहैत प्रधानमंत्री के राजीनामा देबऽ पड़त जिक्र केलनि। प्रतिनिधि सभा के रवि दिन के बैसार में शाही ई मुद्दा में जेठ 30 गते अदालत में हाजिर होबऽ पत्र आयल अवस्था में राजीनामा दऽ कऽ अदालत में जाय पड़त हिनकर कहब रहल छल। युद्ध अपराध देश नहीं भऽ कऽ व्यक्ति के नहि तर्क करैत शाही देश के प्रधानमंत्री नहीं भऽ कऽ पुष्पकमल दाहाल के अदालत में जाय पड़त जिक्र केलनि। ओ नैतिकता के आधार में सेहो प्रधानमंत्री के पद में अभी नहीं रहत शाही उल्लेख केलनि। शाही बाजल संगे माओवादी केंद्र के सांसद माधव सापकोटा सांसद शाही निरंतर प्रधानमंत्री की गैर राजनीतिक तरीका से लखेट रहल आ हुरमत लेबक काज भेल कहैत शाही के अभिव्यक्ति रिकॉर्ड से हटावा सभामुख के ध्यान आकर्षण करौने छलथि। र म सम्माननीय सभामुख मार्फत सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले तत्काल राजीनामा दिएर बाटो प्रशस्त गर्नुपर्छ। नैतिकताका आधारमा पनि पदमा बसिरहन मिल्दैन, किनभने एउटा मुद्दा होइन सम्माननीय सभामुखज्यू, यो सामान्य कुरा होइन। युद्ध अपराध जस्तो मुद्दा अहिले सम्मानित सर्वोच्च अदालतले दर्ता गरिसकेपछि प्रधानमन्त्रीज्यू त्यो पदमा बसिरहन उचित हुँदैन। नैतिकताका आधारमा पनि प्रधानमन्त्रीको राजीनामा दिनुपर्छ र अदालतको मुद्दालाई अदालतलाई अगाडि काम कर्तव्यमा असर नपर्ने गरी प्रधानमन्त्रीज्यूले। अहिना सभामुख देवराज घिमिरे सांसद सब रखने विषय में अपन ध्यान आकर्षण भेल जिक्र केने छथि। धनुषा के पुस्तक व्यवसायी सबके प्रशिक्षण एवं समीक्षा बैसार सम्पन्न भेल अछि। नेपाल पुस्तक तथा स्टेशनरी व्यवसायी महासंघ द्वारा शनिदिन आयोजित समीक्षा एवं प्रशिक्षण कार्यक्रम में करीब 100 पुस्तक व्यवसायी सबके सहभागिता देखल गेल छल। प्रसिद्ध प्रकाशन प्राइवेट लिमिटेड तथा वेदांत पब्लिकेशन के संयुक्त आयोजना में कयल गेल ई बैसार में पुस्तक व्यवसायी सब संचालन करैत आयल व्यवसाय के और केना क व्यवस्थित रूप में व्यवसायिक बनाबऽ संबंध में मोटिवेशनल तालीम प्रदान कयल गेल जानकारी महासंघ धनुषाक अध्यक्ष सरोज कुमार चौधरी देने छथि। सहभागी पुस्तक व्यवसायी सब ई भारत के देहरादून से आयल प्रशिक्षक इंजीनियर धीरज पजिया तथा को ट्रेनर जनकपुर धाम के मनोज शास्त्री मुनुक प्रशिक्षण देने छलनि। एहि प्रकार के प्रशिक्षण संग प्रथम बेर आ ई पुस्तक व्यवसायी सबके मनोबल बढ़ावा काज हैत विश्वास व्यक्त अध्यक्ष चौधरी केने छथि। नेपाल पुस्तक तथा स्टेसनरी व्यवसायिक महासङ्घ जिल्ला समीक्षा, दोस्रो चाहिँ प्रशिक्षण कार्यक्रम। समीक्षा यो शैक्षिक सत्र 2080को विद्यार्थीहरू, व्यवसायीहरू र अभिभावकहरूको लागि के कठिनाइ, के कमजोरीहरू आयो र त्यसलाई के हामीले निराकरण गर्दै अगाडि बढ्नुपर्छ, त्यसमा त्यसबाट के हामीले गर्न सके, के गर्न हामीले अझ चाहिँ आवश्यक छ र हाम्रा कार्य समितिका साथीहरू, हाम्रा कार्य समितिका सल्लाहकारहरू र केही हाम्रा पब्लिकेसनका साथीहरू, यसमा हाम्रा दुईवटा पब्लिकेसनका साथीहरूले सहयोग गर्नुभएको छ, जसमा प्रसिद्ध प्रकाशन र वेदान्त प्रकाशन, यो दुईवटा कार्यक्रमहरूको लागि, जस्तै समीक्षा कार्यक्रमको लागि हाम्रो प्रसिद्ध प्रकाशनले सहयोग गर्नुभएको छ र प्रशिक्षण कार्यक्रमहरूको लागि वेदान्त। यो के व्यवसायीहरूको हकहितकै लागि र साथसाथै यो हाम्रो पुस्तक व्यवसायी सङ्गठनको हकहितको लागि गर्दै ओ आगामी दिन समय एहि प्रकार के शिक्षण सब निरंतर रूप में आयोजना हैत जानकारी दिलैत। बेस त पूरे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे चैनल फोर। नमस्कार।